बृहस्पति दिनसँ औपचारिक रूपमे शुरू भऽ रहल 4 दिवसीय छठि पाबनिके मुख्य प्रसादके रूपमे केला सहितके फल फूल समेत पड़ैत अछि। मुदा नेपालमे न्यून उत्पादन आ भारतीय नाकामे एहि वर्ष भेल विभिन्न बहाना पश्चात गत वर्षके तुलनामे केला सहितक फल फूलके भाव दोब्बर भेलासँ छठि पाबनि केनिहार सर्वसाधारण सब आ विपन्न सबके पीड़ा भेल अछि। अगिला सालमे आब दीपावलीके टाइम है, आब हमरा सबके 350 पड़ै छलै, आब 400 पड़ै छलै, से 650 मिलिए पड़लै। आब पबनी तिहार तऽ करऽ पड़लै, है कि नहि? आब कथी कहै छै, देवताके तऽ चढ़बऽ पड़लै। आब एहि विधिसँ हमरा सबके की तऽ आब महग सहत नहीं पड़तै। जेना अगिला साल 350मे मानू जे घेर भेटै छलै से की 600 700के घेर छै, ई घेर सब 300 350मे दै छलै। एमकी साल 650मे माने 600मे 700मे 600मे दै। बाजार में छठि पाबनि के लेल महत्वपूर्ण मानल जायवला केरा सहितक फल फूल सबके भाव एकदमे महगा भेलासँ सर्वसाधारण सबके समस्या भऽ रहल अछि। एम्हर व्यापारी सब अविरल वर्षा आ बाढ़ि के कारण नेपाल में केरा के उत्पादन एकदम न्यून भेल आ भारत से मंगौला पर विभिन्न बहाना में भंसार में गाड़ी सबके रोकि कऽ राखल गेलासँ भाव में वृद्धि भेल आ पाकल केरा सब समेत बहुत बर्बाद भेल धारणा रखै छथि। केरा यहाँ के पानी के कारण दहार भेलै, ताहिके चलते नेपालमे केरे नहि छै। जेना भारदर इनरवा एहि सबमे केरा प्रशस्त चलैए। जे एक घौर हम अभी से 500 बेचै छी, से घौर हमरा सबके खरीदारिए जे है से मोटा मोटी 450 पड़ै छै। तैसन अवस्थामे हमसब अपने छी। आओर दोसर नंबर अपनेके देखी देखाइए रहल है कि एक ट्रक केरामे देखियौ मोटा मोटी हमरा बुझाइए आधा ट्रक केरा हमरा सबके फेकेवला स्थिति भऽ गेल। भनसारके कथी कहबै, हमसब तऽ केरा मङ्गेली कि भाइ 4 दिन भनसार बन्द होतै, ताहिके कारण मानिके चलू अगाडि मङ्गेली, अगाडि मङ्गेली तकर नतीजा ई केरा सब पाकि गेलै। एम्हर केरा आयात होबयवला भारत के बिहार में समेत एहि वर्ष बाढ़ि आ डुबान सँ अत्यधिक क्षति पहुँचौला सँ सहज रूप में केरा आपूर्ति नहि भेला सँ महंगा भेल व्यवसायी सबके कथन अछि। विषादी परीक्षण के नाम में 4-4 दिन धरि भंसार में गाड़ी रोकि कऽ रखला पर लाखों के नुकसान बेहोरऽ पड़ल समेत व्यवसायी सब दुख व्यक्त करै छथि। दिवाली से पहिले खरीद करे से की होइ छलै कि कनिक सस्तामे माल भेट जाइ छलै। दिवाली से पहिले खरीद करती, इम्पोर्ट करती, लैती, माल रखती। अभी हम अगर तिरपाल लागल माल हम गाड़ी पर लोड करल माल 4 दिन रोकि नहि सकै छी। आ नेपाल सरकार जे नीति अभी बनेलक हँ विषादी जाँचके, एहि विषादी जाँचमे हमरा सबके बाध्य कतऽ करि देलकै, जब तक विषादी जाँच नहि होतै तब तक कस्टम हमरा रिलीज करतै नहि नेपाल कस्टम। आ नेपाल कस्टम तऽ है कि खुला है, नेपाल कस्टम आइ तक बंद नहीं भेलै, नेपाल कस्टम अभियो छलै खुला, लेकिन जब तक विषादी जाँच नहीं भेलै नेपाल कस्टम माल डिस्पैच नहीं केलकै। ई दिवाली टीकाके छुट्टीमे, आ दिवाली टीकाके छुट्टीमे माल जे हमसब अगर बॉर्डर पर मंगा के रखती तऽ हमर माल बर्बाद रहि जैती। काल्हि तक हमर सबके माल काल्हि भोर से लागल छै, अभियो अहाँ देख रहल छी गाड़ी सब लागल छै। काल्हिके माल अभी तुरंत तुरंत खोल के ओहिमे देखबै कम से कम 40% माल अभी पाकल निकलतै, ई सिर्फ एक दिनके वोल्टेजके। जनकपुर धाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 10 जानकी चौक के फलफूल व्यवसायी पोषण कुमार शाह स्वयं भारत में केरा किन गेला पर बिहार में केरा नहीं भेटल आ तकरा बाद गुवाहाटी पहुंचला पर केहुना केहुना क केरा किन्ने, मुदा भंसार में लौला पर विषादी परीक्षण तथा विभिन्न बहाना में भंसार पार करे के लेल देर क देला से अपन 6 लाख बराबर के क्षति भेल धारणा रखलनि। हम लोग बिहार गए थे केला लाने के लिए, बिहार में केला नहीं मिला। उसके बाद गुवाहाटी असम गए थे, गुवाहाटी असम में जाने के बाद में आपको शुक्रवार शनिवार आइतवार पानी पड़ने के कारण माल नहीं उतरा। माल नहीं उतरने के कारण से एक माल 3 में लेना पड़ा। उसके बाद माल लाने के बाद भी हम लोग कस्टम भंसार पर आए। अब नेपाल सरकार का क्या नियम है उसके कारण मेरा 4 ट्रक केला सड़ गया। 4 ट्रक केला का 6 लाख रुपया लागत का केला सड़ गया। उसके बाद में अब इस बार का कैसा पोजीशन होगा वो नहीं बता सकते। एक तो देश में सहज उत्पादन आ आपूर्ति होबऽ नहि सकनाइ आ दोसर दिस बाहर से केहुना केहुना आयात केला पर समेत सरकारी नीति आ नियम के कारण नुकसान बेहोरऽ लगला के बाद व्यवसायी आ ग्राहक दुनू के समस्या भऽ रहल अछि। नेपाली सभक महत्वपूर्ण पाबनि सबके केंद्रित कऽ कऽ महत्वपूर्ण मानल जायवला आयातित होबयवला सामग्री सबके सहज आयात करबाक में नेपाल सरकार के ठोस नीति आ नियम आवश्यक अछि। गत वर्ष छठि में 300 से लऽ कऽ 500 में बिक्री भेल केरा के घौर एहि बेर 700 से लऽ कऽ 1100 रुपया धरि बिक्री भऽ रहल अछि। तहिना आयात कयल जायवला अन्य फल सब सेव, अनार, समतोला, नारियल सहित के फल फूल के समेत भाव आसमान छुला सँ छठि पाबनि केनिहार सर्वसाधारण सबके समस्या भोगऽ पड़ि रहल अछि। एहि क्षेत्र के महान पाबनि छठि में केरा मुख्य फल के रूप में आ सबसँ अधिक मात्रा में भगवान के चढ़ाओल जाइत अछि, त्या हेतु समेत केरा के माग छठि पाबनिमे अत्याधिक होइत अछि। व्यापारी सबके अनुसार केरा भारत के असम धरिसँ आयात करऽके बाध्यता अछि। तेँ नेपाली सभक एहन महान पाबनि सबके केन्द्रीकृत कऽ कऽ एहि पाबनि सबमे आवश्यक पड़यवला महत्वपूर्ण सामग्री सब सहज आ सुलभ रूपमे आयात करबाक वातावरण मिलायब नेपाल सरकारके दायित्व बनैत अछि। अपन टेलिभिजनक लेल कैमरामे संजय शाहके साथमे पूरन शाह, जनकपुर धाम।